एकटा लड़को के ओतऽ मारि देल गेल छै। जी। तऽ तैं केओ लड़को दैत, केओ लड़कियो के देथिन जयदेव पट्टी, तऽ 4 बेर ओ सोचि लेथुन जी। जे भाई ओ कोन समाज छै, ओ दै लायक छै कि नहि छै। एखन हम मधेपुर प्रखंड के बांकी पंचायत में पहुंच चुकल छी और अहाँ सबके पूरा खबर देखैत हेबै जे एखन सनसनी मधेपुर में मचल छै। एगो लड़की के दहेज के लेल जे छै हत्या कऽ देल गेलै दरभंगा जिला के अंतर्गत घनश्यामपुर प्रखंड के जयदेव पट्टी में। और एखन ओहि पीड़ित परिवार के जे छै हुनकर लड़की के पिताजी से भेंट करे के लेल ब्राह्मण महासभा के अध्यक्ष एलखिन हन झंझारपुर से। और बात करे छी जे आखिर ब्राह्मण महासभा जे छै आब इएह लेल रहि गेलै हन जे सिर्फ श्रद्धांजलि सभा मनाबी, जाकऽ जिज्ञासा करी कि न्यायो दियाबै छै ब्राह्मण महासभा, एहिके लऽ कऽ बात करै छी। सर अपने एलियै हन, ई बहुत ही दुखद घटना छै ब्राह्मण के लेल छै। आइ काल्हि जकरा देखबै सब ब्राह्मण के घिने नजर से देखै छै, दोसर भावना से देखै छै। ब्राह्मण के बेटी पुतोह के आब एहि तरह के बेटी संगे अन्याय होइ छै, लेकिन ब्राह्मण महासभा कते एहिके लेल आवाज उठबै छै, कतेक मतलब अथी करै छै जे एहन तरह के घटना नहि घटतै? ई बहुत ही अन्यायपूर्ण घटना अछि। जी। और हमसब जे एलहुँ हेँ से परसू हमरा ग्रुपे के माध्यम से ई पता चलल। जी। तऽ हम तुरंत जे छै से विपुल जी से बात केलहुँ और फेर हुनकर पीड़िता के फादर से गप केलहुँ, पिताजी से। परसू शायद ओतौ से घनश्यामपुरो से किछु आदमी आयल छलखिन हेँ हिनका सबके मैनेज करैके लेल जे भाय ई चीजके छोड़ि दियौ, लेकिन जकर बेटी जाइ छै वएह ई बातके बुझि सकै छै जे ई मैनेज केना हेतै। जी। ठीक छै, चूँकि ओकर तऽ जिगरके टुकड़ा गेलै। अहाँ बार बार देखलियै हम अङ्गनामे जते देरमे छौं जी। छी तते देरमे हुनकर माताजीके 2 बेर अखन तक दाँती लागि लागि चुकलनि। ठीक छै, ई पूरा परिवारके अहाँ कैमरामैनके देखेबनि जे हिनकर ई स्थिति नहि छनि जे ई गाड़ी दऽ सकता, लेकिन ई जे विवाह भेलै से हिनकर, जेनाकि हम समाजोसँ पुछलियनि हेँ, हिनकर ई स्थिति नहि छलनि हेँ जे विवाह एहि तरहे कयल जाइ छै जे अपन ब्राह्मण समाजमे कयल जाइ छै, लेकिन तकर बावजूदो ई पैंच उधारी समाजके मददसँ ई काज केने छलथि हेँ। जी। और ई जस्ट फरवरीमे हिनकर विवाह भेल छलनि हेँ। तकर बाद ई सब जे गेला हिनकर घटना होइ छलनि हेँ, जे हमरा कहलथि हेँ जे लाशो लए जे गेलखिन हेँ जी, तऽ जी। ओतुका आदमी रोकलकनि हेँ। मने जयदेव पट्टीके आदमी ई कहि रहल छै जे एतऽ तऽ एहने काज होइ छै और एकर बाद जे छै से हमसब नहि प्रशासनके आगू आबऽ दै छियै, नहि अथीके आबऽ दै छियै। तऽ हम प्रशासनोसँ अखने तुरंत बात केलहुँ हेँ अजीत जी से, तऽ अजीत जी जे ओतुका थानाध्यक्ष छथि जी। ओ कहलथि हेँ अखन अबैके काज नहि छै, हमरा 2-3 दिनके अहाँ समय दिअ, 2-3 दिनके अन्दरमे अगर कोनो अरेस्टिंग नहि हेतै तखन अहाँ फ्री छी। तऽ हम 2-3 दिनके अन्दरमे अजीत जीके सख्त हम हिदायत देलियनि हेँ जी। जे अहाँ 2-3 दिनके अन्दरमे या तऽ अरेस्ट करू या नहि तऽ जब्ती कुर्ती निकालू ओहि परिवारके, ताकि ई परिवारके कनि सांत्वना हेतै। जी। चूँकि ई ब्राह्मणके सर्वश्रेष्ठ मानल गेलै हेँ, लेकिन ई जे घटना सब भऽ रहल अइ ई जी। सबसँ निंदनीय आ सबसँ नीच स्तरके चीज अइ, तऽ एकरा कतहुसँ नहि क्षमा कयल जेतै। तऽ एखन और अपने जिला परिषद जी से सेहो शायद फोन पर बात जिलो करै परिषद छलियै। जी से बात केलहुँ हेँ जी। तऽ ओ नकारला है जे हम एहि तरहक नहि केलहुँ हेँ, लेकिन एतुका जे प्रत्यक्षदर्शी आदमी छथिन, जे जी। हुनकर भाय छथिन, पिताजी छलखिन हेँ, पिताजी तऽ शायद बाद मे एलखिन, जी। लेकिन भाय छलखिन हेँ और समाज जे भी गेलखिन हेँ तिनका शायद ओ कोनो रैली से आयल छलखिन हेँ, तकर बाद ओकरा रोकलखिन जे भाय तू सब नहि जा सकै छह घटना स्थल तक, जी। ताबे तक यूरिया पेट्रोल मने जे जे चीज एहि कुकर्म मने नहि जी। हेबाक चाही से चीज, मने एकटा जे अपन सबके सामाजिक मे होइ छै जी। जे दाहो संस्कार जे स्तर से होइ छै जी, जी। सेहो स्तर से नहि ओकरा कयल गेलै, मने एको परसेंट ओकर सांत्वना नहि छै। तऽ हमसब बहुत आक्रोशित छी और हमसब इएह आग्रह करै छियै जे ओहि गाँवमे दै से पहिले अहाँ ओ परिवारके जरूर, केओ लड़काके दै छियै, लड़कीके दै छियै, एहि गाँवके शायद एकटा लड़कोके ओतऽ मारि देल गेल छै, जी। तऽ तैं केओ लड़को दैत, केओ लड़कियो के देथिन जयदेव पट्टी, तऽ 4 बेर ओ सोचि लेथुन जी। जे भाय ओ कोन समाज छै, ओ दै लायक छै कि नहि छै। तऽ ई सब चीज पर गौर करैत जे छै से काज करू और हमर सबके जतऽ जेहन टाइपके मदद हिनका चाहियनि ओ हिनका भेटतनि और हमसब ओहिके लेल तत्पर छी। की नाम भेलै अपनेके? रोशन झा हमर नाम भेल। और झंझारपुर घर सर, भेल। हँ, अनूप भैया, अनूप। तऽ सुनलियै अपने जे अध्यक्ष महोदय बतेलखिन कोन रूप हम लऽ लेबै। किनकर? हँ, अनूप। अहाँ कऽ लेबै। हँ, कऽ लेथिन। तऽ अपने सुनलियै एखन अध्यक्ष ब्राह्मण महासभा के अध्यक्ष महोदय आबि कऽ सेहो जे छै से परिवार के जे छै से पूरा भरोसा दियलखिन हन और बात केलखिन हन प्रशासन में, और 3 दिन के जे छै घनश्यामपुर थाना प्रभारी टाइम लेलक, टाइम लेले, टाइम लेलथि हन जे 3 दिन में आरोपी के गिरफ्तार कऽ कयल जेतै। तऽ अपने सब जतेक जानकी न्यूज देख रहल छी सब आदमी के जल्दी जल्दी ई वीडियो के शेयर करी, कियाकि ब्राह्मण के लेल ई बहुत ही दुर्भाग्य के बात छै जे ब्राह्मण के बेटी के एहि तरहसँ जे छै से घटना घटायल जाइ छै दहेज के लेल। और ब्राह्मण सब, ब्राह्मण आब की कहू हम, किछु एहिठाम जखन एलहुँ ने तऽ आब पूरा एहिठाम कन्फ्यूज भऽ चुकल, तेहन घटना छै एहिके बारेमे किछु बाजिए नहि पाबि रहल छी। तऽ अपने सबके निरंतर आब एहि घटनाके बारेमे हम देखायब आ चाहब जे प्रशासन तक जाइत ई संदेश, ताकि प्रशासन अविलंब सक्रिय भऽ कऽ आओर परिवारके पकड़ैत, गिरफ्तार करैत और हिनका न्याय दिएथिन।